नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत छै एगो नया ब्लॉगमे। अभी हम ट्रेनमे छियै, जा रहल छियै घर। आइ मतलब कि अभी एग्जाम दए कऽ आयल छियै हम, मतलब 1 बाजि रहल छै, 12:30 बजे एग्जाम समाप्त भए गेलै। आ पानि एते पड़ै रहै जे कि हम एग्जाम हॉलमे घुसलियै नहि कि 10 बजे घुसना रहै, 10:15 बजेसँ पानि शुरू भेलै, अभी तक दैए रहल छै। ओहिने भीज के लिए देखियौ गंजी पिन्हले छियै आ टी शर्ट एकटा सुखल देलियै, टी शर्ट छै, बैग छै, ट्रेनमे छियै बहुत। बुझलियै, बाहरमे भयङ्कर पानि पड़ि रहल छै, पूरा एकदम घिना देलकै, पैर लागि गेल छै पूरा पानि, अभियो दैए रहल छै। देखियौ अभी अभियो पानि पड़िए रहल छै। देखै छियै एकटा ट्रेन निकलि गेलै जे बिहारीगंज जाबे लए रहै, खेत लए जैतियै, ओकरा पर चढ़ना रहै हमरा, लेकिन 5 मिनटके अन्दरके कारण छुटि गेलै। देखियौ भयङ्कर पानि पड़ि रहल छै। देखै छियै अभी ट्रेन पूरा खाली छै, लोक सब कियाकि पानिमे के बहुत बहुत लोग स्टेशनो पर बैठल छै। देखियौ देखै छियै हम गंजी पिन्हले छियै, पूरा एकदम उधर स्टेशन छै, इधरो लोक सब खड़ा छै। अभी ट्रेनके डिब्बा इंजन चेंज भऽ रहलैए। लोग बनल रहू, आ देखबै छी बरसातमे यात्रा, ट्रेन यात्रा, पानिमे ट्रेन यात्रा वाला लोग। ठीक छै, चलू पूर्णिया जाइ छियै गाँव, एग्जाम देलियै, एग्जाम समाप्त भए गेलै। एना कहियौ जे कि 14 वर्षके वनवास लए आबि गेल रहियै हम, लेकिन नेट 14 दिन एग्जाम भेलै, नेट 14 दिन एग्जाम नहि भेलै, 14 दिन लागि गेलै एग्जाम होइमे। फर्स्ट दिन तऽ गेलियै एग्जाम देल, तऽ ओ दिन तऽ क्वेश्चने नहि प्रिंटे भेल रहै, दोसरे क्वेश्चन दए देले रहै, ताहि खातिर ओ कैंसिल भए गेलै, ताहि खातिर ओ एग्जाम आँखि नहि लेलकै, नहि तऽ 2 दिन पहिले हमर एग्जाम समाप्त भऽ गेल रहै। लेकिन पूरा एकदम ट्रेनो भीज गेल छै। चलू बैठै छी, हँ बैठ कऽ गप करै छी की तऽ एके दिना एके तारीखके हमर एग्जाम समाप्त रहै, लेकिन ओ दिन प्रिंटे नहि भेल रहै क्वेश्चन, दोसरे क्वेश्चन दए देले रहै। कॉमर्सके छात्र छियै हमसब, ताहि खातिर कॉमर्सके एग्जाम एकटा लास्ट आँखि नहि भेल रहै। तऽ चलू एग्जाम दए कऽ आबि गेल छियै, जबरदस्त एग्जाम गेलैए 28। चलू चलै छियै गाँव, देखबै छी गाँववला ब्लॉग। पूरा इंजन देखियौ जा रहल छै, चेंज भऽ रहलै इंजन। ठीक छै, चलू चलै छियै अभी बनमनखी, बनमनखीसँ घर जेबै। चलू देखबै छी बरसातमे यात्रा। चलू परसूसँ पानि पड़ना शुरू भेलैए पूर्णियामे, अभी तक दैए रहल छै, 3 दिनसँ लगातार पानि पड़ि रहल छै, एक एक घण्टा बीचमे गैप दए कऽ दए रहल छै। लाइट 2 दिनसँ 3 दिनसँ गायब छै, कमसँ कम 48 घण्टासँ लाइट नहि छै, 24 घण्टा 2 दिनसँ तऽ एको बेर लाइट नहि आयल। लेकिन एखन लाइट एलै तऽ मोबाइल चार्ज लगेले छियै हम, ट्रेनमे लाइट छै लगेबै, ट्रेनमे चार्ज। ठीक छै, चलू ट्रेनमे लाइट छै तऽ अभी चार्ज लगेबै हम मोबाइल, कनि 28% चार्ज छै, तऽ पहिले चार्ज करै छियै, ओकर बाद ब्लॉग बनेबै। ठीक छै, चलू। देखियौ पूरा एकदम जुत्तो भीज गेल छै, पूरा एकदम अन्दरमे पानि चलि गेल छै, निकालि रहल छै झाड़ि झाड़ि, तैयो नहि निकलतै, अन्तिममे घर जाके सुखबैए पड़तै। चलू क्योंकि एक्सप्रेस आबि गेलै, पानि आब हल्का हल्का छुटि गेल छै, काफी पानि छुटि गेल छै। अभी 1:15 बजे छै, 1:30 बजे 2:30 बजे ट्रेन खुलतै, अभी लेट छै कनिटा। चलू विश्राम करै छियै, प्रतीक्षा करै छियै। 2 दिनसँ जे लाइट नहि छै, सब देखियौ ट्रेनमे आबि कऽ चार्जमे लगेलकै। देखियौ एतौ लाइट ट्रेनेमे लगायल छै, ओहिठाम भी खड़ा भए कऽ चार्ज करै देख रहल छी स्थिति। देखियौ पूरा ट्रेन खचाखच भरि गेल छै, पानि साफ भए गेलै, आब ट्रेन खुलैवला छै। देखियौ हॉर्न मारि देलकै। चलू चलै छियै गाम, पानि खतम भए गेल छै। चलू देखबै छी यात्रा। देखियौ खुलि गेलै ट्रेन। देखियौ बनमनखी जंक्शन आबि गेल छियै, आब उतरबै ट्रेनके केना धीरे आयल, लेकिन लोक सब उतरैसँ पहिलैए चढ़ै लए मारि गेल रहै। देखबै अभी उतरिके वीडियो देखायब अहाँ सबके। चढ़ै लए उतरै लए दै नहि छै कि चढ़ै लए मारि करै लागै छै, समझै लागै छै। स्टेशन बनि रहल छै, देखियौ पूरा लागल छै ऊपर, पूरा अभी बनि रहल छै, तैयारी भए रहल छै। पानि देख रहल छै कते लागल छै, भयंकर पानि पड़लैए, उहे एतो लागै छै। देख रहल छै, उतरै लए दै नहि छै। गेट लग पूरा मुँह लग खड़ा छै, नहि उतरतै नहि चढ़तै, बाँकी ट्रेन छूटि जेतै। आगो देखियौ, ओतौ तहिने वएह स्थिति छै। हमरा समझेमे नहि आबै छै, लोक सब उतरै लए दै नहि छै, चढ़ै लए मारि बिना चढ़ उतरल चढ़तै केना लोक सब, ई हमरा आश्चर्य। देखै छियै पानि, ई स्थिति छै बरमनकी स्टेशनके। कनिटा पानि पड़ै लागि गेलै भयङ्कर। बरमनकी आबि गेलियै, उतरियो गेलियै, लेकिन सीढ़ी चढ़ैमे हालत खराब भए जाइ छै। ट्रेनो खुलि गेलै, देखियौ, ट्रेनो खुलि गेलै। आब चलै छियै आब टेम्पू स्टैंड। खुशीके बात ई छै कि पानि छुटि गेलै। पानि सगरो पानि पड़लै, पूर्णियोमे, बरमनकीमे, गाँवमे पड़लै। तऽ खाली पड़ै नहि हुए, तऽ पूरा भीज जेबै। चलू, चलै छियै टेम्पू स्टैंड, टेम्पू लै छियै। ठीक छै, चलू। ओतौ आधा एक घंटा रुकेतै, किएकि जब तक टेम्पू भरतै ने तब तक खुलतै नहि। पूरा एकदम पूरी भीज गेलै, लेकिन ओतऽ ट्रेनमे दए देलियै, सुखि गेलै पंखामे। ठीक छै, चलू। मोबाइलो चार्ज करलियै 98%। आइ तऽ पूरा एकदम बल्ले बल्ले छै। देखै छियै गाँवमे लाइट छै कि नहि छै। आओर बाँकी टेम्पू चलू खोजै छी। टेम्पू स्टैंडमे टेम्पू मिलतै, ठीक छै, नहि तऽ आधा घंटा वेट करबै की। चलू, अभी तुरन्त पानि छुटलै हँ, आधा घंटा भेलै हँ, तैयो लोक मार्केट अयबे करतै। ई नहि छै कि पानि पड़ामे घरमे सुतबै, से नहि। पूरा एकदम पानि पड़लै, कीचड़ कीचड़ भए गेलै, देख रहल छियै। तैयो मोटरसाइकिलवला तहिने करै छै। हमर जुत्ता प्लस भी ऊपरसँ भीज गेल छै अलग। चलू, टेम्पू खोजै छी। देखियौ, आबि गेल छै टेम्पू स्टैंड, लेकिन टेम्पू स्टैंड हमरा टेम्पू सुझते नहि छै, खाली टोटोए छै। चलू, टोटोए खोजै छियै, पकड़ै छियै। चलू, बैठ गेल छियै टोटोमे, आब चलै छियै घर। ठीक, चलू, देखै छियै कते देरमे टोटो खुलै छै, भरतै तब। चलू चलू, गाँव आबि गेलियै। अभी तुरंत उतरलियै है टोटोसँ। भयङ्कर पानि पड़लै, पूरा हरा भरा छै गाँव। गाँव अयलाके बाद अलगे खुशी छै। देखै छियै गाँवके नजारा, बकरी खस्सी चरि रहल छै पूरा, ओतऽ गाय छै। इएह छियै गाँवके असली मजा। चलू, चलै छियै घर, पहिले खाना खेबै। देखियौ, आबि गेलियै अपन गाँव, अपन मोहल्ला। देखै छियै, एक अलगे दृश्य छै, एक अलगे मजा छै। तऽ हवा देख रहल छियै एकदम की सुन्दर, एकदम स्वच्छ। देखियौ मोहल्ला, देखियौ की सुन्दर लागि रहल छै। पानि पड़लै आओर हरा भरा भऽ गेलै। चलू, पेटमे आगि लागि गेल छै हमर, भोजन करिके मिलै छी। गाँव आबिके जे सुकून मिलै छै, कहना मुश्किल छै। अभी हमरा लागै छै भिजलियै ने, लागै छै पूरा एकदम तबियत खराब भए गेल छै, मोन सुस्त भए गेल छै, कपार धरि लेलकै, मतलब पूरा दर्द करि रहल छै। कहै छै केना घुमबै फिरबै, मूड फ्रेश भए जेतै, नहि तऽ बोखार धरतै। हमरा लागै छै कि बोखार धरि लेतै, किएकि पानिमे भीज गेल छै। आइयो कॉलेजसँ एग्जाम दए कऽ निकललियै ने, भयङ्कर पानि पड़ै रहै। वएह पानिमे हम की करलियै, मोटरसाइकिल लए लेलियै, दोस्तके कहलियै, चलू, हमरा छोड़ि दियौ। एतेक मतलब कि 2 मिनटके रास्ता रहै, ओकरामे एतेक भीज गेलियै मोटरसाइकिलसँ, कहना मुश्किल छै। पूरा लागै छै सर्दी तर्दी भए गेल छै, तबियत खराब भए गेल छै। आओर 1000 सब्सक्राइबरोमे पूरा भए गेलै, ई सब बिसरि गेलियै, किएकि 2-3 दिनसँ लाइनके वजहसँ पूर्णियामे लाइट नहि रहै, जकर वजहसँ हम ब्लॉग बनेलियै नहि। मोबाइल स्विच ऑफ रहै 2 दिन, ताहि खातिर बिसरि गेलियै। तऽ 1000 सब्सक्राइबर पूरा भेलै, सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद, आभार। देखियौ, पानि कते भयङ्कर लागि गेल छै। देखै छियै पानि चारू बगल, फेर ओकर ओ बगलवला घर, फेर मतलब कि बगीचामे पानि लागि गेल छै पूरा। भयङ्कर मतलब पानि पड़लै। हमर बाड़ीमे तऽ लागले रहै, देखै छियै, हमर बाड़ीमे पानि लागल छै। देखियौ, भयङ्कर पानि लागल छै। आओर जे लत्ती सब देखै छियै, पूरा सब हरा भरा भए गेल छै। चलू, आओर घुमैवला ब्लॉग नहि बना सकबै, किएकि बहुत लम्बा ब्लॉग भए गेल छै आओर स्टोरेजो हमर मोबाइलके फुल होइवला छै आओर साँझ भए गेल छै काफी जादा। तऽ देखियौ, मेघ देखियौ कि भयङ्कर लागल छै। तऽ चलू, चलै छियै घुमै लए। अजुका ब्लॉगके समाप्त करै छी। आशा करै छी अजुका ब्लॉग नीक लागल है। नीक लागल तऽ लाइक जरूर करि देब आओर कमेंटमे बतायब कि पानि पड़ामे ट्रेनके सफर केहन लागल। ठीक छै, चलू, मिलै छै कोनो ब्लॉगमे। तब तकके लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली।